नेपालमे दिन दिने तमाकू खायवलाके संख्या बढ़िते जा रहल छै। या कही पहिने तऽ प्रत्येक व्यक्ति लगभग खाइ छलखिन हँ, मुदा जे तमाकू खायके प्रवृत्ति कम होबक चाही से प्रवृत्ति कम नहि भेल छै, ओ अखनो जारिए छै, बल्कि नया नया ब्रांडके तमाकू सब सेहो बाजारमे आबि रहल छै, जकर सेवनकर्ताके संख्या सेहो दिन दिने बढ़ैत जा रहल छै। तमाकू खायवलाके देखने हैब हम अहाँ जे एहन बानि रहै छै जे काजके व्यस्तता हुए वा फुर्सतके समय तमाकू चिबाबऽसँ पाछा नहि पड़ै छथिन। हुनकर सबके एहन बानि लगलाके बादमे, तमाकूके बानि लगलाके बादमे कनिके कनिके कालके बादमे ठोरके नीचामे तमाकू चिबाबऽके मन करैत रहै छै। आखिर एहन बानि किया लागि जाइ छै जे कमे कमे काल पर तमाकू खायके इच्छा भीतरसँ जगैत रहै छै, जकर पाछाके प्रमुख कारक छै निकोटीन। निकोटीन डोपामीन नामके एकटा रसायनके निर्माण करै छै, जे रसायन आनन्दके अनुभूति करबै छै आ सङ्गे सन्तुष्टि सेहो प्रदान करै छै, जे क्षणिक समयके लेल मात्रे होइ छै। इएह डोपामीनके कारणसँ व्यक्तिके कनिके कनिके कालपर तमाकू खायके इच्छा जागृत करैत रहै छै। सङ्गे जखन तमाकू सङ्गे जे तमाकूमे जे पाओल जायवला निकोटीन होइ छै, निकोटीन सङ्गे चून लगलाके बादमे ओकर अवशोषण करऽके क्षमताके आरो बढ़बै छै, जाहिके बादमे ओ जे इच्छा जागृत करऽके जे डोपामीनके क्षमता रहै छै ओहिके आओर बढ़बै छै, जाहिके बादमे तमाकू खायके इच्छा फेरसँ जागृत होइत रहै छै। डोपामीन रसायनके जे अवशोषण बढ़लाके बादमे जे क्षणिक कालके मात्रे होइ छै आ क्षणिक कालके बादमे ओ समाप्त भऽ जाइ छै, आ जाहिके बादमे जे शरीर भीतरके जे रसायन सब रहै छै ओ डोपामीन आ निकोटीनके मांग करै छै, जाहिके बादमे लोक तमाकू खाय पर फेरसँ मजबूर भऽ जाइ छथिन। तमाकू खेलासँ विभिन्न प्रकारके स्वास्थ्य सम्बन्धी समस्या सेहो होइ छै। विश्व स्वास्थ्य संगठनके अनुसार विश्व भरि होबऽवला कैंसरके कारणसँ जे मृत्यु होइ छै ओहिमे प्रमुख कारकमे सँ तमाकूमे पाओल जायवला निकोटीन सेहो छै। निकोटीनके कारणसँ कार्सिजोनिक रसायन जे होइ छै निकोटीनमे पाओल जायवला, ओहि रसायनके कारणसँ जीहके कैंसर, मुँहके कैंसर, नाकके कैंसरके विकास होइ छै, शरीर भीतर जन्मै छै, जाहिके बादमे मृत्यु धरिके मृत्युके मुँह धरि पहुँचा दै छै। एकटा तथ्यांक अनुसार विश्व भरि कैंसरके जे मृत्यु होइ छै ओहिमे से 70% कारण तमाकू देखल गेल छै। तमाकू मात्रे स्वास्थ्यके दृष्टिकोणसँ नहि कि आर्थिक रूपसँ सेहो एकदम हानि पहुँचाबै छै, जकर कोनो लाभ नहि छै। जेना नेपाल या कही दक्षिण एशियाके ग्रामीण क्षेत्र आ ओहूमे नेपालके ग्रामीण क्षेत्रके जे बात करबै तऽ कम आय भेल परिवारके व्यक्ति सब सेहो कइयो कतेको रुपैआ कतेको रुपैआके प्रयोग इएह तमाकू कीनऽमे आ तमाकूके प्रयोग करऽमे लगा दै छथिन। अर्थात तमाकू एकटा आर्थिक रूपसँ क्षति पहुँचाबऽवला साधन सेहो छै, स्वास्थ्यके दृष्टिकोणसँ मात्रे नहि कि तमाकूके कारणसँ सेहो आर्थिक रूपसँ हानि नोकसानी पहुँचाबै छै। मुदा तमाकूके ई जे बाइन छै एहिके छोड़ाओल सेहो जा सकैए, कठिन तऽ छै मुदा छोड़ाओल सेहो जा सकैए। स्वास्थ्यकर्मी सबके अनुसार तमाकूके छोड़ाबऽके लेल nicotine replacement therapy, nicotine gum, व्यायाम, स्वस्थ खानपान एहि सबसँ छोड़ा सकै छी। आब देखल जाय तऽ युवा सबमे सेहो पछिला समयमे ई तमाकू खायके बाइन बढ़ल छै, जाहिके कारण सब मुँहके छल्ला जे होइ छै, चमड़ी होइ छै, से तऽ ओहिमे क्षति तऽ पहुँचबे करै छै, सङ्गे आन्तरिक रूपसँ सेहो शरीरके भीतरके आन्तरिक रूपसँ सेहो कमजोर बनबै छै। इएह निकोटीनके कारण शरीरमे कैंसरके जन्म होइ छै। जेनाकि कहबे केलहुँ जे विश्व भरिके कैंसर होबऽके कारणमे सँ 70% कारण इएह निकोटीन छै। तैँ ई निकोटीनके हटाबऽके लेल nicotine gum, nicotine replacement therapy सहितके प्रयोग अखनेसँ करबाक चाही, ताकि ई जे तमाकू खायके बाइन जे कतेको व्यक्तिके छै ओ छूटि सकय।